हमरा जिए नहीं देबे। गदया गदया आगा माए। मुंह बंद कर, मुंह बंद कर ना, मंग मेरा वाला लक्षण नहीं छोड़बे। अगर कनबै तऽ दौ कह दे डॉक्टर आले रिपोर्ट करी ना। तो मुंह बंद करे तब ना फोन कर भाई। गदया गए गए पेट से दर्द करैया। चुप ना, चुप ना, फोन नहीं, चुप ना। टिस मारैया। हेलो। माय गमाय। डॉक्टर साहब। या डॉक्टर साहब, गदया गए। कहलिए कत छी कि हमरा या घर जल्दी आउ ना। से आउ ना ये। कथी भेल केले ने घेउना करै छी? गदया गए के। एनिया ओने देखियो ना, हमरा घर वाला के पेट में कहीं बौआ भ गेलै यो। गमाय गमाय गला त मारैया, कहीं ना जल्दी से आब। अच्छा ठीक है, अबै छी। लू लू केंगा जल्दी आओ। ठीक। आगे माय। तोरा कहत रह करीबा तू की वाला हरकत छोड़, हमरा कतक ने मुंह देखावे के। गई देखी ना, गई गई पर ही गई। झोप गे ना, दैया गे। झोप ना। गे कोई नहीं है ये तोरा कहै छियौ, तोर पड़ोस में केकरो नहीं कहै, चुपचाप डॉक्टर के बजो आ केनाहितो के निकालि देतै। मन तो तोरा ने कोदारी लगा के काट के निकाल देतियो। नहीं, कोदारि लऽ कऽ कटबै तऽ हम जियब आँय? गे ढोरी लट्टी से मारैया। गे माय गे माय गे, कखनी अतौ आइ? कखनी फोन करली अतौ? रे करही बात। अहीं छलियै फोन केने? हां या बैठू तो ना। या। बैठू ना, घुस को घुस को। गे दैया। लू बैस बैस। गे माय गे माय। कथी ये- कहूं, देखियो ना। ये डॉक्टर साहब। हाँ। देखू ना, हमरा दिन पर दिन पेट उगले जाइए, हमरा बुझा पेट में हटो तऽ देखू। जा तऽ क्या गए गैया में सब क्या भाई गए गई किस मारैया? कोई टीस मारिए, देखाओ ना। ढोरी ला। ढोरही ला टीस मारिए? हाँ, ये ये भाई गए। लाओ तो, लाओ तो, नारी के नीचे करिए। देखियो ये भाई गए, क्या ना होते गए मर्दाना पुरवाली। केना होतो? पछाड़ी से होतो, केना होतो? ए ए। ये भाई की है यहाँ के? हमर घर वाला है। हमर घर सही वाली में बौआ भऽ गेल है। ये भाई गए आगे माए गए तो गए, क्या ना होते गए, चलो। बंद करना, मुंह बंद करना। ये डॉक्टर साहब, बढ़िया जी का देखियो ना। मुंह देखावे के यौ, रास्ता हम तऽ माने। बढ़िए से देख लिए, बुझली? लाओ एक बार और चेक कर छी कनी। डॉक्टर साहब, अहूँ ने तऽ पगला उगला गेलियै। ये माय के के बड़ मर्दाबा दुखाइए। के पेट में कथी बौआ का? भेलैया। देखिन है या उ साइड दुखाइए। मर्दाबा के बौआ भऽ जाय, एक जगह हम से कने रही, बुझलिए? तऽ तो ये रही भऽ गेल तो ओकरा पेट फाड़ि के निकाल लियै। हमरा नहीं फारू। नहि फाड़ब, देख दुनू पहिले निमन से चेक कर दू ना। सीधा आओ, सीधा। ये भाई के ये तो जा हे ये माय के ये छोड़ू ना, ये तो बढ़िया जी का चेक। सीधा होता है। हमरा जीवा। ठीक है, सीधा रहो। ओढ़नी हटाना, ओढ़नी हटाना। देखै छी। रुको ना, रुको ना, अभी थमू ना कनी। ये आब आराम बुझाइए हम। आराम बुझाइ आ गेल, एकरा तऽ गैस बनल है। डॉक्टर साहब, अहाँ जाउ, घरे जाउ। बेकार के टेंशन हम। तऽ गैस बनल। ए तऽ फीस दू ना हमर। हमरा तऽ जीव छल उड़ि गेल। हम हे, अहाँके फीस घरे हम आबि कऽ पहुँचा दऽ देबो तोरा घरे, जा। आबि कऽ दऽ देबै? जा ने। तऽ आबि कऽ दैये देबै। जाउ। लो, जाइ छी, लो। जाउ। तू अपने तऽ डरेबे कैले हँ आ हमरो के डरा के रखले। तोरा कहै छी ने, हमरा वाला बुद्धि नहीं कर, समझ में नहीं आबै है। मारे चकैला हमरा चौतिर के बेटी ऐ, अभी तक ना भऽ जेतौ, कतौ मुंह देखावे के रहै हमरा रास्ता। मारे छै हमरा पता य। तोरा तऽ मुंह मुँह देबो, पेट में राखि देबो सीधा। चौतिर के बेटी, देखी तऽ हमरा केना मारलक। माय के माय, देखी तऽ छछा देलक भाई कौकी के बेटी कही के। क्या तो यहाँ निकल ना जल्दी सा। जाइ छी कनी भुकना बाबा के कोरा में जाके पा देना। बढ़िया कल के काट काट लेलकै यऽ। ओहि मरकी वाला के कोनो फिकरे न है जे खेत रोपले कि नहीं रोपा। हम मोगी भऽ के कथी जे खेत में करे? बढ़िया खार काटि लेलकै। तऽ आब बुझल खतै। भरि साहब खाइ लती, धान नहि रोपब तऽ लू, हम जाइ छी अपन खेत रोपऽ। अहाँ सुन, रोपू चाहे नहि रोपू। ई मरकी वाला कोनो कर्म के न है। आँय, ओहि मर्द मानुस से हम जीतबै? खेत में के खारि जे काटि लेलकै यऽ। ई कोन लाज बौआइत घूमी, कोनो थाहे पता न है। आ अबो का बजर खसुआइ घरे, तब ओकरा देखा दै छी हम। आय गोइटा आयल हेटा जे ने टोटलो टाइम नहीं होते, ये दुठिए टटा आयल टाटी टप थिए टूट कोनो ओहि तो पूरा पानी है तो तो बोरिंग चला वाला है मतलब पंचायती बेटा वो पड़ते लूट जब घर में छै तऽ बोले नहीं अबै हाँ आँय कथी भेलै बा? खेत में गजा खाएर काटि लेलकै या खैबे कथी बाप के करे जी आँय धान नहीं रोपे तऽ ई मौगी जी का कैला था घर में घुसी आयल अरे क्या क्या खाएर काटि लेलकै या के खाएर काट ओ हम जानबे के तू जानबे खेत में से आँय बड नहीं तोरा बड मारे त कैला हमरा मारबो न तऽ तोरा कथी पूजा करबा गे राति के जगरना चला रे बदर खसुआ नाच देखा गेल छलेगा तू गे नाच देखा नहीं गेल चलिया कथी करे गेल छलेगा धनिया में गे उंगी चला लागल देखी आ आ आ आ आ हम ला करो क्या आँय गे रोप भाई सब तू रोपे सब तू रोपे आँय मौगी जी का भर दिन तेरा घर में गे आँय कर फुटा बोलता कैला मारे त हमरा पूजा करिया आँय ओते देर से हम चिचिएलिए घर में तोरा आवाज नहीं गेलो हम किया लगलिए जब सर सुनील भाई तो यहाँ हल्ला कर हमरा कथी केलको तोरा उनी अब का खेत में काट काट देलको त हैं जाइ छी जाइ छी जाइ छै गेले किन गेले गेले किन गेले चुप जाइ छी सुन इधर कथी हमर बहिन अभी है तरकारी उरकारी लैया कह आब अब बोलू कहीं का बोलू अधल जाइ छी हम गे कथी पैसा कहाँ तोहरा कथी ला कछु कमाई जा आ बाबा बाबा तोरा हम के जाइ पैसा छी जाइ छी तोरा हम के पैसा बजर खसुआ कहीं के आब न मर किए धरा देब तोरा हम टेम्पूला वाला के चले मार्की धले ओलिए उतार देले हमर दीदी जाई कोन चौरी चाचर में घर बन के धले क्या नहीं गेली ओते दूर हमरा जाय के पड़ी पैदले। बाप रे भाई, गर्मी गर्मी सबके जान वर्षा भेलै तऽ वर्षा होइते रहि गेलै आ गर्मी एहन लगे कि बाते छोड़ि दियै। गोर लगै छै दीदी। बौआ अच्छा बस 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 ले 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 देखी ना पानी एते पड़ि गेलै यहाँ कि सब करले बाढ़ि रहले छै। चौरी चाचर में घरे बना लेने छै। कथी कहियो बुआ, उम्हर बड़ महंगा जमीन है, लग कहली अल्बेस्टरो वाला घर बना लेबै, एते बाढ़ि रहलै कि देखी ना घर में ले पानी घुसिए। आगे दीदी हम तऽ सुनबो कि 3-4 दिन से घर सब दहला गेल हो, भातो उत नहीं खाइ छी, भुखले रहै छी। आगे तू मूर्ख छै, पानी जब रहते घर में घुसल तऽ कथी पर छप्पर पर बना के खेबै? आइ भुखले छलियै, कथी कहियो? आगे जीजा गैस नहीं भरा देबी? जो ओ कोढ़ी बा के बात तू कैला करै छै ना तऽ तोरो थोपिया देबो हाली हाली हम। आ तऽ हम पूछै छी तऽ हमरा थोपिया देबे। उ गैस भरा देले रहती तऽ भुखले रहती 4 दिन से। क्या नहीं गेली, क्या नहीं गेली, तोरा घर वाला के आदत। आ सब बात छोड़, माय केना हो? बड़ बढ़िया है माय पापा सब। सब कोई बढ़िया हो? खेत उत रोपा गेल? हाँ सबे रोपा गेल। एगो हमर खेत जे है सब रोप के आ एगो 2 कठवा वाला ओने रह गेलै, पानी रहलै बहले, वर्षा भेल छलै से ओ पानी के नहि आलू नहीं करतू जीजा, क्या नहीं आलू प्याज सोयाबीन सब आनि देलियै। रे कथी जीजा? खुश रह। कते बेटा के रहै, कते बड़का भऽ गेलै अपन छोटी, पानी तानी नहि देलियै? कैला अहाँ बजैत रहै छी, अहाँ बजबे नहि करू। हम पानी उनी देलियै नहि देलियै, जैसे पहिले ओ बात बताउ कथी कथी अहाँ सब्जी लऽ कऽ एलियै? वो आलू ले लिया, प्याज ले लिया, सोयाबीन ले लिया, कथी लेबै? आइए जीजा, आ गैस नहीं भरा दै छी दीदी के? गैस कथी कहियो, बाहर चले चलि आयल, घर में रही पानी ढुकि गेल, दुमाला में 3 राति बितैलियै। तो वैसे पहले लोग गैस उस भरा के धो ले मेंगकुनी के। हम किया नहीं गेली सार हरा के बाहर चलि अती, हमरा घर में ढुकि जेतै। तो नहीं जानै छी तो वही ला लोग भरा उरा के धो ले गैस से पहले ते। दूर, एकरा कथी कहै छी? सबसे दुनिया में जते बकलोल रहलै ने वन पीसी बकलोल है। वो तो हेबे करू की। गे। बतियो बा। ए, सुन ना। कथी? नाश्ता पकोता भी एकरा अथी सब देखा दै छी अपन खेत सब। जो पड़ी बा। अथी से। हमर बहिन जो ना। छोड़ दै छियौ। जो। तोरा। हे हाँ, चल। चलू जीजा देखा दे पेंगा गाड़ी सब के काटि खेत देलकै में छोड़। अरे। हाँ। धान रोपली यहाँ के 1 महीना पहिने आ 3-3 बियान धऽ देने धान। आया जीजा तुम ई सब लइए के जाओ, धरू नहीं देब हमरा। अच्छा हे गए मर्दाना पुरवाली। ले ई भाग। टोपी लू। आ कतऽ जाइ छी? अबै ही खेत तो सा। खेत से घुमैने अबै छी। आये तो ले त नाश्ता उस्ता बनेबे खैते खेत में भी जेबै। हनो न तो अबै छी तराक दबर जेबै, तराक दबर अबै। चलू, चलू ना। चलू ना खेत सब देखा दै छी। चलू। आये जीजा। कथी? आ दीदी माने अहाँके? दू, अहाँके दीदी की हमरा मानत? मारिते रहैया खाली। अहाँके? हाँ। अरे हमरा तऽ कहै छलै बड़ मानै छियै। ए ओहने रहैया कहै। माय से बतियारी तऽ करी, माय के हम बड मानै छी, नहि मानै हे, छियै। कथी कहू? हमरा तऽ बियाह करे के मन रहे यहाँ से सोमवारे पर यहाँ के तऽ देखली। आ ये तऽ हम एतने टा के रही तऽ केना के मन भऽ गेल बियाह करे के? दू तोरी के नमहर रही कनी, आब कनी जवान भऽ गेलियै ने। आँय से यहाँ बहिन तोरे हमरा बियाह भऽ गेल, हम नहि दैया कोनो सुख नहि। तऽ कैला कैली? हम तऽ कहलियै अहाँ जरे बियाह जे हमरा भऽ जेतै सर, हम तऽ खेत पथारी छोड़ि छाड़ि कऽ आ घरेमे घुसल रही। हे तऽ हमरा साली नहि कहब, हमरा बाबू कहब। साली नहि, बाबू कहू ने। हाँ। बाबू। हाँ, एहने बोलब की हमरा बाबू कहब, जानू कहब की जान कहब? आँय? होते बाबू। हे देखै छियै, हे अइयो सब ओतऽ तक जे है धान रोपाइल। हाँ हाँ। उ सब हमरे है। तऽ सब वहीं के हबे तऽ ई केकर है पछाड़ी के? ये? हाँ। ई हमरा उ काका के है। तऽ सब वहीं के हबा, उ काका के भऽ गेल? अब नहीं, बात नहीं बुझलियै, हमर बाबू दू भाई रहे। ए, आरी जब ओना कऽ देन तऽ केना ने अथी कर लिअ। अब भथा गेलै आबै बाबू। आब अहाँ बहिन के नहीं बुझल, अहाँ बहिन के कहै छी गई लहरी खोबि दै तऽ नहीं जाइ। आ सुनू ने। कथी? अहाँके बस हम गिर पर हमर गोर नम्बर नाम रे नहीं है। सुन न, बैठू न है, बैठ कऽ हाँ। बात करै छियै। कहू। एना तऽ साली आधा घरवालिए होइ है। हाँ। तो अहाँ बहिन के कथी हम घरवाली कहियै? अहीं के कहब घरवाली तऽ नहीं होतै? होतै। होतै ना? हाँ, लेकिन हमरा साली नहीं कहब भूलो के ना। बाबू सोना मोन।